कोना गेलियै ये आय? बाप रे बाप, एते कहीं परेशान रहतै। काम छै कम आ परेशानी होइ छै बेसी। सुनै नहि छियै? हे ये, हमहूँ तऽ कामे मे व्यस्त छियै ने। कार्ड सगरे बाँटि एलियै। अहाँ अपन भाग बाँटलियै, अपन संगी साथी दोस्त महिम कर कुटुम्ब सबके दए देलियै? सबके दए देलियै आ एकेटा चीज बिसरि गेलियै ये। कथी बिसरि गेलियै से हमरा कहू ने तऽ हम मोन पारि दै छी। आ बेन पार्टी कहाँ करलियै ये? गै मैया सब, भैया ओ तऽ हम कर लेलियै सट्टा। अरे उ कतऽ भेट गेल? अहाँके नहि यथा से भरि गाम कहाँ दिना बजा बजि गेलै, अहाँ कानमे आवाज नहि गेल? हम कहाँ सुनलियै। हे ये, अपने गाम के उ ठकबा नहीं यऽ? हाँ। वएह ठकबा बैंड पार्टी खोलि लेलकै ये। आगे बाबू सब ठकबा बेनो पार्टी खोलि लेलकै? हाँ ये, कथी कथी म्यूजिकल, कथी कथी बहुते टोली, कथी कथी कहना छै ये बहुते। हमरा तऽ ओते नाम लैते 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 अधे पर छूटि जाइ छै। तब बेना बट्टा दए देलियै? देलियै नहि तऽ काल्हिए दए देलियै। खूब नीकसँ गप करले, एकटा गप करै लए छूटि गेल छै। कथी? ओकरासँ बात ई करऽ पड़तै जे हमरा एहिठिना 3 दिन पहिलेसँ बाजा बजबऽ पड़त, सएह नहि कहलियै ये। अरे तोरी के तऽ उ जुलुमे भए गेलै तऽ आ दोसर ठिना जे गछि लेने हेतै तब? नहि नहि, जा कऽ कहि देबै कि ओकरा जे कहबै से करऽ पड़तै। अखनी नये नये लेने छै। सुनू ने, कहै छी। कथी? ठकबा कोनो चीज के ठीका छोड़ै छै? देखै छियै केहन सीजन सीजन मे अपन सुतारि लैया। अरे बाप रे बाप, लेकिन मानऽ पड़त ओकर एडिया। ओकर मुंशी के जे छै था यऽ अहाँके? के? टिर्रा छियै ये। तब कहै छै केना ने राम मिलाए जोड़िए केना ने की से कहै छै, नीके भेलै ये। अहाँ तऽ भरि दिना मोबाइले देखैत रहै छियै। अहूँ जैतियै ओहिमे काम करै लए तऽ हैतियै ने। हे, लोक की कहतै? एते खेत पात छै हमरा, हम जाइ छियै बेन पार्टी मे। हैया, अहूँके पहिले गीत गावल नहि होइ छल? गाबै छलियै कि अखनियो होइ छै की। आ क्या दिना तऽ हम चौरी मे सुनै छलहुँ, भैंस चरबैत रहै छै, अनधुन गीत गाबैत रहै छियै। जड़िया रे सुनबे सभा के लोग। आ चुप, अखनी नहि गाबू। तऽ उ तखनी काम एतै ने, उ बैंड पार्टी वाला एतै ने तऽ कखनी लए लेब आ अपने गाबि लेब। हाँ, हमहूँ गाबै बड़ी नीक। आ बाप रे, भए गेलै। आब गामे के लोग छै तऽ फोन करियौ ने एक बेर तऽ। हाँ, ठीके कहै छै, नहि तऽ बिसरि जेबै। हम आबै छी कनी और सामान सबके ऑर्डर देल छै बाकी। ल ल, हमर मोबाइल दए दिअ। आ लिअ, हम आबै छी आ हम बढ़िया से क्लियर कट कए लेबै गप। 3 दिन चाही बैन पार्टी। अहाँ नहि बात करबै से? हम नहि करबै अखनी गप। है, रुकू ने, दुनू गोरा रहबै तऽ डिसीजन करै लए ठीक रहतै। हम जखनी फोन करबै ने तखनी ओ बेसी कहत 2 दिन फाजिल क। हे, हम बात करबै, अहाँ खाली सुनैत रहब, साउंड बढ़ा देबै मोबाइल मे। अच्छा लिअ तऽ जल्दी गप करू। देखो कतऽ चलि गेल छै, फोनो ने उठबै छै। है, हर समय तऽ ओंघाइते रहै छी। हैं, कतौसँ फोन आबै छै तऽ तोरा फोन पर रहना चाही आ कि ओंघाइत रहै छी? फोन उठा ना। कते घंटी जाइ छै, क्या ने गेलियै, कान मे आवाज जाइ छै कि नहि जाइ छै? ए टिर्रा, उठ ना। हेलो। हेलो। टिर्रा ये? हाँ हाँ, कहू ना। अहाँ कहू, कतऽ गेल ठकबा ये? ए बाप रे, ओकरा से कोनो काम ये? हमरा से नहि गप करू। हम नहि गप करै छी अहाँसँ ओ मार्फत वाला काम सब। हम डायरेक्टे ठकबा बैंड पार्टी वाला से गप करबै। ओकरे ने हम मैनेजर छियै। कहू ने, की कोनो समस्या थप्पऽ पड़तै कि बढ़बऽ पड़तै डेट नहि मिटिंग? नहि, अहाँके नहि कहब हम। डायरेक्टे दियौ मोबाइल, ओकरे से बात करबै जे कहै के छै से। हे ये टीरा, फोन दियौ ने। मंगनी मे कथी लए हमर पैसा सठाबै छियै? हैया लिअ, गप करू। ककर फोन छै रे? वएह काल्हि जे केलियै सट्टा या बना लेलियै। ए, बुझि गेलियै, परदेश वाली के। हाँ। ला तऽ, की कहै छै? हेलो। हेलो, ठकबा ये? ए, गोर लागै छी। खूब नीके रहू, नीके रहू। हमहूँ नमस्कार करै छी। आइ कहाँ छियै? लगन लिए नहि ने छियै बियाह। हे सुनू ने, एकटा गप तऽ काल्हि हमरा कहै लए छूटि गेल रहै ये। कथी? कहलू अपन गाम ठाम कहाँ छियै, अपन आदमी छियै, एक परिवार जकाँ छियै ने अपना आरके। एहिमे कोनो काटे वाला गप छै? हँ, तऽ 3 दिन के सट्टा करै छी हम। 3 दिन का? हे गौ बाबू, तऽ आब केना करबै हम? सुन लिअ तऽ केना भए गेल? भेलै तऽ कहुना ने। आब 3 दिन पहिले कहै छियै 2 दिन एना 1 दिन उ, तऽ उ तऽ अक्खा मक्खा छेबे केलै। 2 दिन पहिले जे कहै छियै तऽ हमरा तऽ कलाकार सबके तऽ 2 दिन 3 दिन पहिले बोलाबऽ पड़तै आ ओकरा सबके बैठा कऽ खियाबऽ पड़तै। तकर बादमे फेर जे छै से ओहि सबके रोज दिअ पड़तै, तऽ एहिमे तऽ कनि मनि बढ़बऽ पड़तै। हे ये ठकबा। हँ। ओ ठिकेदार वाला झोल नहि लगाबू हमरा लग, से कहि दै छी। सुनू हमर गप कनि कान नाक खोलि कऽ। नाकमे तऽ सर्दी लागल छै, कान कनि हवा लागल छलै। हँ, आब अहाँके अहिना सब चीज हैत। सुनू ने कहै छी। हँ। देखियौ, गोसाई गीत दिना ओहन कलाकार डांस वाला सबके नहि आनब। हँ। खाली साउंड वाला होइ छै ने से बजा देबै, बुझलियै? आ कुम्हरन दिना जाबऽ पोखरि जेबै ने, ताबऽ बजा देबै कनि अपने से गीत तीत। अहाँके कते सुन्दर तऽ होइया गाबल। तऽ कलाकार सबके एके दिना बियाह दिना आनब। नहि तऽ तैयो मानि लिअ फुल सेट नहि चाही तऽ एको पौआ तऽ चाही ने। हँ, वएह हाफे सेट 2 दिना रहत नहि, आ फुल सेट रहत 1 दिना। नहि तऽ 1 पौआ सेट चाही 2 दिन। हँ। तऽ 1 पौआ बरबर पैसा दिअ पड़त ने। हे, 1 पौआ या चौठी या कनमा हमरा नहि सुनाबू, नहि देब एको टका। हे भौजी हे, बड़ी महगाई के जमाना छै, आ जकरा रोज पर राखबै तऽ कम से कम ओकरा राति के खाइयो ला नहि देबै, आ कनि मनि नहि पूरा टका तऽ अधो तऽ देबै ने। हँ, से तऽ दिअ पड़त कि ओते जे लेलियै से। नहि तऽ ओहिमे कनि 1 पौआ के दरसँ 10,000 टका बढ़ा देबै। तऽ एकर मुँह बड़ नीक छै, 10,000 टका कहाँ दिना बढ़ा दै छियै। नहि तऽ केना तब हमरा आरके तब शुरुआतेमे भंगठी लगा देबै तऽ नहि ने हेतै, लोग सुनतै तऽ की कहतै? हे, हमरा हाथसँ बौनी भेल से बात बुझै छियै ने? दिन दुगुना राति चौगुना हैत। बेसी हल्ला नहि करू, 500 टका दए देब। एकटा गप कहू तऽ। कथी ये? अहाँ तऽ लड़की वाला के तऽ भट्ठा बैठा देने छियै, आ हमरो गने सब ओकरा कहाँ छै ईटा भट्ठा ये? है तेरी के गनेने छियै ने। तऽ ओते दिन से जे पढ़लकै तऽ गनेबै नहि, कोनो हम लेलियै टका? आगो बागो, तऽ अहाँ नहि लेलियै टका तऽ घर के गार्जियन नहि लेने छा? घर के गार्जियन लेले तऽ ओकरे बेटी ले या या मोट के गहना गढ़ेलियै, ओते सामान जे एतऽ से लए जाइ छै से हम की करलियै? ओकर टका लए कऽ हम कोनो 2 महला घर बनेलियै से? नहि तऽ तैयो कनि आब हमरा आरके हे हमर नहि कोनो बात, आ जकरा जे हम 4 दिन बैठा के खियेबै तब कनि मनि बात हमर दुख बुझियौ ने। अहाँके दुख हम कथी बुझबै? अच्छा हेतै, चलू मिला कऽ काम करू। भए गेलै ने पक्का? हँ, पक्का पक्का भए गेल। हँ, तऽ 10,001 टका हम टिरहा के कखनो पठेबै तऽ आधा पैसा पठा देबै। गे बाबू सब तब कहै छै कि ई ठकबा तऽ अपन ठकै वाला भाँज कतौ शुरू करि दै छै। नहि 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 नहि, ठकै के बात नहि। आब हम डांसर आनबै, तकर बादमे ओ की कहै छै ओ अथी बजबै वाला सबके आनबै, डराम पीटै वाला सबके आनबै, तऽ ओहि सबके अथी दिअ पड़तै ने, बेना एडवांस दिअ पड़तै ने। कते दए देब एके बेर खोलि कऽ कहि दिअ। हँ, खोलि कऽ तऽ ओ कै टका देने रहियै ओहि दिना, 30,000 जे छै ने ताबे पठा देबै। 30,000 8 है ना? नहि, 30,001 टका। हट, 1 टका दै छियै। अच्छा लिअ भेलै, 8 आना देब। आ से जे मन हेतै हम तिर रहा के पठा देबै। अच्छा हेतै, लिअ राखू तऽ की हे तऽ गोर लागै छी। अच्छा सोहागवती रहू। हे, बाप रे बा, एना नहि कहियौ ने, लोगो सुनैत हेतै तऽ। एना सुनू ने, हेलो हेलो, नहि काटलियै? हेलो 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 गै मैया से अभी भरि से टावर न डिस्टर्ब भए गेलै। हेलो हेलो हेलो, सुनै छियै? हँ, हम सुनै छियै। भौजी हे, आन गाम के कलाकार सब रहतै ने तऽ ओ सब तऽ नचनिया बजनिया केहन होइ छै से बुझिते छै। टाइम टेबुल पर कनि खान पियन बढ़िआँ कए देबै। आ एको रत्ती जे अल्टर हेतै ने ओहि सबके खान पीनमे तऽ की कहब, नचनिया बजनियाके तऽ बुझिते छै, एहि गामसँ ओहि गाम, ओहि गामसँ ओहि गाम, सौंसे गाम बुनि देतै गप। आइ ठकबा, तकर मतलब हमर घर के खिधास करते दोसर गाम में जाकऽ? घर के तऽ नहि करते खिधास, लेकिन कहते फलना गाम जे गेलियै बेकार रहे खाना, ओतेक मेहनत से बजबै छियै आ खाइयो लए नहि दै छै। गै मैया, पूरे गामे के कर देते खिधास? करते ने तऽ। तऽ कथी के व्यवस्था कर देब? आ जे हेतै कुकुरुम कुए कए देबै, नहि तऽ छरपटिये कए देबै, नहि तऽ काँटे कुश कए देबै। हे गो, काट कुश हम कतऽ से काटि कऽ आनबै ये? पोखरिमे गौआ के नहि खियेबा? ए से कहियौ ने जे माछ और के व्यवस्था करब। कुकरुम कुदिया तऽ बुझि गेलियै मुर्गा मुर्गी दए कहै छियै। हे, मुर्गा मुर्गी के हमरा घर में नहि चलै छै, नाम ताम नहि लेब से कहि दै छी। ई चलत जे माछ पोखरि से मरा कऽ आ भोज करि देबै। से जे विचार कनि खान पियन बढ़िआँ कए देबै, ओना तऽ हम रहबे करबै ने। अहाँके तऽ घरे दुआर छी ने, अहाँके तऽ कहै लए नहि पड़त, जे खेतै ने से अहाँ अपन खियाब। आ ठीके छै, भुखलो रहि जेबै, हमरा नहि कोनो बात। अहाँ किया भुखले रहब? लिअ राखै छी। राखू ने, हमर पैसो सटि गेलै, हम 500 टका काटि लेब। ए हँ हँ, बाप रे बा, एहन एहन मुंशी मैनेजर जे रहतै ने हमरामे तऽ शुरुए सालमे भट्ठी बैठा देतै। ओंघाइते रहै छै हर समय, कतौसँ फोन आबै छै, लोक आँखि मुनै छै, अगर ई कानो मुनि लेने छलै। कोना गेली रे फिर रहा? कथी कहै छी हरदम गो? हर समय सुतले रहबी तऽ केना रोजी रोटी चलतै, कह तऽ। बाप रे बाप, भरि राति जागऽ पड़ै छै, हल्ला करै छै, ताहि खातिर हम कानो बान्हि लै छी, तैयो हल्ला करिते रहै छी। अखनी जे फोन आयल रहै, अखनी 10,100 टका छुटि जतियै ने। तऽ उठलियै ने तऽ हल्ला केली तऽ नहि कहलियौ हैया फोन ले। आ सुन, कहै छियौ। हँ कही, आब जे कहैके छै से एके बेर खोलि कऽ कहि दिअ हमरा बुझा कऽ। 2 दिना पहिले जाय पड़तौ, कुमरन के बजबऽ पड़तौ, मटकोर के बजबऽ पड़तौ, तकर बादमे गोसाई गीत की सब सी सब होइ छै से सब, आ तब बियाह दिना एके बेर जाय पड़तौ। आ सुन। हँ। बियाह दिना जब जाय लगबही हँ हँ तऽ ई जतेक ई ओ अथी वाला रंग बिरंगी छत्ता छै ने, हँ, आ ओ छत्ता लए कऽ तू अगाड़ी रहिह। आ अपन पार्टी के बैनर बनेने छी ने गो, उ लग उतारऽ पड़तै ने। हँ, सब चीज रहतै ने, तू हँ, हँ। छत्ता लए कऽ रहिह। आ सुन। हँ। गप तऽ फिनेल भए गेलै, हम जाइ छियै डांसर लऽ, ओहि सबके बेना बट्टा दए कऽ हम चलि आबै छियै, ताबत तू की कर। हँ। जतेक डराम छै आ ओ की कहै छै टीन वाला, सबके तैयारी तू राख, डरम सेट वाला आ तस्सा, आ तकर बादमे जे छै से आबै छै तऽ पिरेटी शुरू कए देबै। हँ हँ हँ, घर तऽ इएह लगै छै, बुझाइत छै। बाप रे, घर कते सुन्दर बनेने छी। तब कहै छै कमाइ नहि होइ छै, ई सब तऽ कमाइए कमाइए के आ डानसे करि कऽ एते कमेलकै यऽ। आहा, भगवान सबके नीक करू। कोना छी रे रसीला? रसीला रे, रे रंगीला। कथी कहै छी गो? है या नहि या, बाहर जा। आरा तोरी के, तू कहिया एली गो? हे तेरी के, कहिया एलियै, तोरा से काम छै। हे गो, हम जनतन में नहीं खटै छियै, तू तऽ ठेकेदारी करै छी ने गो। ए तेरी के, ठेकेदारी करैत रहियै, आब कंपनी बनलियै हमहूँ। कथी के गो? बैन पार्टी करै कथी के एते कहीं गपर छलैया। सुन, तोरा दुनू भाई के हमरा पार्टी में रहऽ पड़तौ, आ तोरा से नामी के छै एहि एरिया में? हाँ तऽ रहबो गो, लेकिन हम 2000 टका लेबो गो। अरे 2000 ने तोरा ऊपरो उपरा देबो बख्शीश, बढ़िया रहि जेतौ तऽ टिपस देबो तोरा। हाँ गो, हे हमरा नहि बुझै छी तू, हमर कमाई एहिना छै गो। आ हमर दुनू भाय कमबै छियै आ घर बनबै छियै, अपन घर परिवारके देखै छियै, ताहि दुआरे की कहै छै, एडवांस दिअ पड़तौ पहिले गो, आधा गो कए दिनके राखबही ताहि हिसाबसँ। अरे कै दिन के नहि, जाए दिन के लेबही तै दिन के पहिले तोरा एडवांस दए देबो। हाँ, सएह कहि देलियै गो, लेकिन एने ओने किछु किछु नहि करिहे गो। है तोरा एना ओना बुझाइ छौ? हमर जे देखबी ने बैन पार्टी, ठगेसर बलास बैंड म्यूजिकल टाली पार्टी। हैं, हेतै गो, हम चलि आबै छियौ। कखनी आबऽ पड़तै? देखी 35 गता के सट्टा भेल छै, इएह महीना के 35 गता, तऽ लगिचा गेलै। तोरा 2 दिन 3 दिन पहिले ओहिठिना रहऽ पड़तौ, प्रैक्टिस करऽ पड़तौ। एगो हम राति के चलि अयबो। अरे भरि दिन रहबियै, साँझ के चलि आबियै, कोन दूरे छै एहि टोल आ ओहि टोल। हेतै गो। यही ले 5000 एडवांस भेलौ दुनू भाई के। आ गेलौ कतहु? एगो ओ तऽ चलि गेल छै बाजार कनी मेकअप के सामान सब आने लगो। अच्छा ले ठीक छै, जाइयो। हाँ ले ठीक छै, जो गोर लागै छियै गो। ले ले महाजन गो, ग महाजन। की भेलो रे एते जोर से चिकरै छीही? हे अरे तेरी के चुप, अपने आदमी छियै। चिन्हलो आदमी के देख के जे छै ने भुकते रहै छै ई भरि दिन। एकर जीजीर पकड़ न ग। नहि किछो करतो रे, नहि धरै छै, एक बेर माथा पर हाथ धै ने। ले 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 ले। आ एकटा बात बुझल छ, तू तऽ बिस्कुट कहियो आनि कऽ दै नहि छी। ए खुदरे टका नहि रह गौ। दोकान में दैतही तऽ फिरता दैतियौ ने। कहलियै की ग? हाँ। है ई कार्ड ले न। कथी करे? आ छोटका बाबा के बियाह छियै। छोटका के बियाहो करऽ लागली? हाँ गौ। मर तऽ देखा सुनी छेका तेका में कतौ नहि पुछला, एके बेर कार्ड देले एलही। गौ एना भेलै, बाबा जे डाकदारी करैत रहे ने ग। हाँ। आब एहिठिना से की कहै छै ओकरा लड़की के my बाप से गप भेलै आ एतऽ आबि कऽ घर में गप कहलकै तऽ फोने पर फिनेल भए गेलै गौ। मतलब पसंदे पसंद में बियाह? हाँ गौ। हेरो कहिया छियौ? यह महीना के 35 गता गौ। महीना के 35 गते? हाँ। महीना छोट नहि भेलै? अब मिला जुला के बुझी ने जा 5 गता, सोझ साझ में 35 गता। ए 35 गते? हाँ हाँ। अच्छा अच्छा, तऽ की सब व्यवस्था केने छ? व्यवस्था तऽ सब चीज ओरियान भए गेलै गो। हाँ। आब रहि गेलै कहलियै कनी मनी छूटल बढ़ल कारण छै ओ वितरण कए दियै। अच्छा। तऽ ओहि खातिर एलियै गो। आ कहलियै एकटा गप गो महाजन। हाँ। ठकवा से ठकेदारी छोड़ि देलकै ग। नहि। कहाँ दन परदेश वाली कहै छलै से बेन पार्टी खोलने छै ग। हेरो एहि ठकवा कथा पाबऽ सकबही? की भेल छै ग? हेरो उ चियाग हनुआ दोकान। नहि बुझलियौ। जेहन सीजन देखै छै ने, हाँ, तेहने काम करै छै, बुझलिही? आगे बाबू सब एकर मतलब ई भेलै ग से आ भदबरिया महीना लोग जान में खटि लै छै, कार्तिक महीना धान काटे लए भीड़ जाइ छै, अगहन महीना समटे लए भीड़ जाइ छै। तऽ सबके ठीका उ चलबै छै। देखलकै लगन मारा मार छै तऽ कथी कहलकै ठगेसर बैंड पार्टी तऽ तरीका बिगाड़ गेल गो। टाली म्यूजिकल ग्रुप कथी कहलकै से खोलि लेबै। परदेश खोलियो कहलकै हम रेट लेने छियै। कथी? ठगेसर बलास बैन। हाँ हाँ बलास बैन पार्टी म्यूजिकल ग्रुप टाली। टाली, हाँ ठीक कहली। हाँ। तऽ उ हमरा से टको लेलकै कर्जा 2 लाख। आगे बाबू तऽ परदेश वाली कहै छलै ओकरे सट्टा कर लिया। तऽ नीके नहि हेतौ, ओकरो बेचारा के पूंजी लगलै आ तुरंते अपने गाम में सट्टा भेलै तऽ नीके बात न छियै। हाँ से तऽ नीके बात भेलै गौ। टाका कते लेलकौ रे? कहाँ दने 50,100 टका कहलकै गौ। 50,100? हाँ कहलकै फुल सेट। एके दिन में? हाँ गौ। तऽ ओहिमे तऽ डीजी तीजी सेहो हेतौ? सब चीज डांसरो कहलकै देबै। डांसरो? हाँ। तऽ उ की कहै छै जे ट्राली त्राली सब हेतौ? सब चीज, लेकिन एहिमे एकटा चीज छूटि गेलै तऽ आब उ मानबे ने करै छलै गो। कथी? आ उ मटकर कुमरन गोसाई गीत की सब होइ छै ने। हाँ। तऽ ओहू दिना बजबऽ पड़तै ने गा। बजबा पड़तै ने तऽ। तऽ कहलकै कहा ने 1 पौआ वाला सेट देबू। हेरो ई 1 पौआ आध किलो हम बुझै छियै ई नटुआ बजनिया के चक्कर बाबू बड़ा खराब। ओहि के कहलकै 10,100 और लेबू। अहिना करैत करैत घिचतौ धीरे धीरे ई नटुआ बजनिया के चक्कर में नहीं पड़ली तब तक खाइयो के बात कहने हेतौ। वएह खाय खातिर कहलकै 10,101 टका दिअ पड़तै, ओहि सबके खुआबऽ पड़तै। आ तब कहलकै जे अहाँके घर पर जायत। हाँ। तऽ एकदम स्टैंडर्ड खाना दै लए खाय लए। तेरी का स्टैंडर्ड के स्टैंडर्ड? वएह भेलै। स्टैंडर्ड माने अथी स्टैंडर्ड माने केहन खाना होइ छै रे? क्या ने गेलियै, कोनो चीज के कमी नहीं होना चाहिए से हम बुझै छियै। अच्छा काम करते नटुआ बजनिया में आ खाना चाही बरियाती वाला। न तऽ कहि देलै जे एहि कान से ओहि कान आ ओहि गाम से ओहि गाम, गामे के नाम घिना देतै। हरो हाँ गो ले तऽ आब जे भेलै से तऽ भइए गेलै। एक बेर जाय पड़तै ठकबा के ई बलास बैंड केहन बजै छै। हाँ तऽ हमर मुँह से गप तू छीन लेली गो। केना के छीन लेलियो? हम अपने गप कहलियै की? वएह कहे वाला रहियै हम से देखिए केना की छै, कहीं झूठे से उ दोसर के भाड़ा में ये लेता कहते हम ही छै कंपनी। चल तऽ एक बेर चल तऽ गो। ठोक ठाक में भिड़ल छै, देखै छी दम केने छै। पूरा एकदम चल चल हम केना छै गो। चल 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 चल। हेरो ठकुआ ठकुआ के हल्ला कर छै द्वार पर? रे ठकुआ महाजन आयल छै गो। बोला बोला बोला। एगो महाजन गोर लागै छौ, बोलबै छौ गो। ए चल चल चल। चल एक बेर देख लेबै फेर हमहूँ चल जेबै के बहुते काम छै। आ ठकुआ हाँ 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 थाकि गेलियै गो। हाँ गो गोर लागै छै महाजन गो। आरो तोरी के देखै छौ घाम रो। गाबैत रहियै गो, बैठ ना। प्रैक्टिस करै छी? हाँ प्रैक्टिस में लागल छलियै। तब तऽ देखै छौ भोजपुरिया दन केने छी। हाँ आइ काल्हि जे छै ने भोजपुरी में जमै छै गो। हट। ए अपन गाम ठाम में मैथिली भाषा मैथिली गाना नहि छै जे ई भोजपुरी कोन कोन गाना गाबै छी? नहि बुझली गो? आँय? जखनी भोजपुरी अथी आ मैथिली आ वो हिंदी जे गाबै छै ने, हाँ। सबके जेना लगै छै तामस उठि जाइ छै। कथी लए रे? हाँ, सब रहै छै खाना पीना कहै छै ई लगा ई लगा ई नहि भेलौ, ताहि दुआरे ई भोजपुरी के प्रैक्टिस करै छी। अच्छा आ और प्रैक्टिस सब केलही कि नहि? एक दूटा मुखड़ा सुनेबही तब ने बुझबौ। प्रैक्टिस तऽ बहुते भए गेलै। ई भोजपुरी के एहि दुआरे कर दै छियै। हाँ। जते बरियाती रहै छै ने नचैत, हाँ। सब अपने थाकि गेल। अच्छा। आ थाकि जे जाइ छै ने तऽ हमरा आरके कम भीड़ पड़ै छै। ओ ई भेलौ टेक्निक। हाँ हाँ। हेरो तऽ और जे तू प्रैक्टिस केलही तऽ दू चारिटा मुखड़ा सुनेबो करबही तब ने बुझबै। नजका नजका। गौ। हाँ। मानि ले जखनी बरियाती घर दुआरी लागै छै ने, हाँ। तखुनका 1 नंबर प्रैक्टिस भए गेल छै। जेना कि? आ जेना आए हम बाराती। अच्छा। आए हम बाराती बारात लेके आए हैं हम अपने साथ में 300 बारात लेके। हेरो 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 फेर से कहता। आए हम बाराती बारात लेके, हमारे साथ में है 300 बाराती लेके। हेरो आगो हेरो एहन जे मुखड़ा गाबही तऽ थुड़ि देतौ, जलखैयो नहि देतौ। 300 कहाँ बरियाती जेता? तब कोन गाबबै आब? दोसर प्रैक्टिस कर। ई कहै छी आइए हम 300 बारात लेके, सब घर बाड़ी गौआ बुझि जेतौ 300 बरियाती आयल छै, जलखैयो नहि देतौ खाइ लए। हेगो आइ काल्हि तऽ बेसी टका लै छै ने गो। हँ, ताहि दुआरे एहिमे घटाइए के गाबिह। ए, तब एना करै छियै, एकटा ई गाबि दै छियै। ए राजा जी बैंड बाजी की ना बाजी। भोजपुरी गाबै छै, मैथिली गाबही ने रे। सुनही ने पहले गो। अच्छा। जब से मोरा चढ़ल जवानी पार हो जाई, ए राजा जी बैंड बाजी की ना बाजी। ओ ई भेल तोहर बैंडे पार्टी का प्रचार। हाँ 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 हाँ। दुनू काम? दुनू काम। अच्छा। आ अच्छा। तब गाबै एकटा दरभंगा के लहंगा लाल मधुबनी के कंगना, दरभंगा के लहंगा लाल मधुबनी के कंगना, रख ले हमरा दिल में के गोरकी बना के अपन सजना। ठकुबा। हाँ गो। हेरो एहन एहन गाना जे तू अपन ई ब्लास बैंड में गाबही तऽ कते आदमी अपने से अपने मुंह कान ठेहुन सब फोड़ि लेते रे डांस करैत करैत। आ ओहिनंगो मतलब फोड़ैयो वाला हिसाब किताब में रहै छै, किएक तऽ चलन तऽ भए गेल छै एकदम बोतल के बोतल ढरका अपने मने कतौ फोड़ि लै छै, कतौ गड़कि जाइ छै। सएह कनि बचिए के हिसाबे से काम करिह। तब मैथिलिए टा के बजेबै तऽ हेतै ने गो? हाँ हाँ। आ नहि हेतै तऽ निछछ पुराना जे हिंदी छै हाँ से करि देबै। चलिया ना चलिया ना तू पान के दुकान पे 3:30 बजे। गजब हेतै ने गो? गजब छौ रे ठकबा। आप पास भए गेलियै ने गो? गजब। एना कर न। हाँ। आब आइ प्रैक्टिस छोड़ि दही। हाँ। आ काल्हि फेर प्रैक्टिस करिह आ एबै देखबै। हेतै। आ कहलियै कि हाँ हैया ई पहिलुका बोहनी के एडवांस देना छै ने। हाँ। एहिमे सब 15,000 टका तब राखि ले ने गो। तोरी करे ठकबा। हाँ गो। मोन तऽ हमर गदगद उठि गेलो। कनी मनी हमरा कहीं ने छोड़ देते गो। तू ओकरा बोहनी करे वाला आदमी छिया, तोही ओकरा घाटा लगेबही। ले तऽ ठीके छै, पहिलुकवा ताली छलै छोड़ि दै छियै। 3 टके सेकरा चलै छै ओकरा ब्याज। ए ले तऽ जाइ छियै महाजन गो। हाँ काल्हि आबिह प्रैक्टिस देखै लए। आब की हेबै, हमरा छुट्टी हेतै, लेकिन सवेरे घर दुआर पर आबिह गो। ए येबो येबो। जाइ छी, गोर लागै छी गो। हाँ नीके रह। बेस तऽ श्रोता मित्र, आजुक नून मिरचाइ कार्यक्रमके निर्धारित समय एहिठाम समाप्त भऽ गेल। आजुक कार्यक्रमसँ हम जीवछ, हमर रामदेव आ सरिता जी के संगे आजुक कार्यक्रम आ सरिता जी के संगे विदा चाहै छी। नमस्कार, शुभ संध्या। नमस्कार, शुभ संध्या। नमस्कार, शुभ संध्या। नमस्कार, शुभ संध्या।